मैना के बच्चा चिन्हुलिया ले दुगो जामुन गिला। ओम सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः। हे गुरु महाराज, हमरा धन दौलत किछु नहीं चाही, बस हमर बेटा के हमर पति के जिंदगी से मांग दिया, कियाकि दुनिया के हर एक धन दौलत हमरा खातिर हमर बेटा और हमर पति है, और किछु नहीं चाहिए हमरा, और किछु नहीं चाहिए। ओम सूर्य देवाय नमः। मैं कल के बउआ ले गोल में जलना नहीं छो, जो गाछी छै बिछने आ, तकर बाद में खाना बना देबो। सबटा जलना बीछ लै छियै। कमरिया कमर लेके नाचे छै छम छम छम, कमरिया कमर लेके नाचे छै छम छम छम। चल रे कबरिया शिव के नगरिया, चल रे कबरिया शिव के नगरिया, कमरिया कमर लेके नाचे छै छम छम छम, कमरिया कमर लेके नाचे छै छम छम छम। ये दियादनी, कते मोन लागै है ये। हम तऽ सुल्तानगंज में जेबै आ खूब छम छम कऽ के नहाबै आ बढ़िया बढ़िया फोटो घिचबै मोबाइल में। पता या हाँ। पैसा हम रख लेलिए 20-25 हजार रुपया, कहलिए होटल में जाके आ दुनू दियादनी पहले बैठ के खइबै, हाँ। तकर बाद अपना सब चले के स्टार्ट कोरा करब। भूखले पेट किया जाए, हाँ। कोरा मुंह से जल चढ़बै, जल तऽ हाथ से चढ़बै वएह ना। ना। आ पता या आ बाबा धाम से जे लौटब हाँ। पूजा पाठ क के हाँ। त जते ऐसन फैशन के सामान है, शंखा पोला, सिंदूर, हाँ, गला रंग। में के हार, हाँ। रंग बिरंग के चीज लेबै। हाँ। कहली के ये बहिन, हाँ। चल ना चौरापट्टी वाली के संग क ले। दूर जा, ओकरा कथी संग करब ये आइए, दियादनी? बहिन। हमेशा तो कोइन तरह से ओकरा पैसा कौड़ी होइ छै आइए, जतै बाबा बहिन, धाम। कहली- बाबा धाम उ जाइ छै जे कहाँ के पैसा कौड़ी सुनू ना। 10,000 20,000 से जाइ छै। ओ तऽ ओकरा बुझलियै। कहै छै साफ कर अरे पैसा रहे है तब ना लोग तीरथ करे ला जाए। कहलिए काने से कहाँ दुन धन बढ़े या। की जाने गेलियै ये अहाँ कहै छथिन ना बहिन, हाँ। तऽ चलथिन ओकरो कहबै चले ला, चल चल, चल। कमरिया। हे महादेव, एक भोरे हमर बेटा गेलै जलावन लाबै ला, लेकिन अखन तक नहि एलै हन। मन घबरा रहल यऽ, मन घबरा रहल यऽ हमरा। जाहि उम्रमे बाल बच्चा खेलै कूदै छै, पढ़ै लिखै छै, ओहि उम्रमे हमर बेटा दुख काटि रहल यऽ, घर गृहस्थीके काम काज करि रहल यऽ। की करू, हम मजबूरे नहि करबै छी अपन बेटा से काज, हम मजबूरिए नहि पढ़ाबै लिखाबै छियै ना, कियाकि घरवला 8-10 साल पहिले जे छोड़ि कऽ गेलखिन तहिया से हुनकर कोनो खोज खबर नहि, कोनो फोन तिहार नहि, कुछ नहि, नहि एगो रुपैआ पैसा। ओ तऽ केना केना के घर दुआर चलाबै छी, केना केना के अपन दिन दुनिया कटै छी। लेकिन हे महादेव, पता नहीं हमर बेटा कहाँ रह गेलै। ओम सौराम बनल सत्य बनल शिव शंकर सा, आ सारा दुखबा दूर भ जाइ छै बोल बम के मंत्र सा। हर हर महादेव, हर हर महादेव। कोई घर में छी? ओ बाबा, प्रणाम बाबा। हर हर महादेव, हर हर महादेव। बेटी, ओ भाग्य वाला होइ छै जकरा दरबार में साधु संत के आगमन होइ छै। अहाँ भाग्यवाली छी कि अहाँ के दरबार में आइ साधु आगमन भेल हन। ओनाहितो सावन मास चलि रहले हन। श्रावण मास में बाबा भोलेनाथ के महीना छै। एहि महीना में जतेक पूजा पाठ करबै, जतेक दान पुण्य करबै, ततेक बाड़ी फुलबाड़ी लहलहाइत रहत। दिन दुगुना राति चौगुना हैत। बेटी, किछु दान करू। बाबा भूखल छै, बाबा के भरि पेट भोजन कराउ। किछु दान पुण्य बाबा, हम तऽ ओहि योग्य नहि छी जेकि किछु दान पुण्य करू और अहाँके ठीकसँ भोजन करबा। अरे हम तऽ एक भागल छी जकरा घरमे कुछ नहि, अपने दिन खाइ छी तऽ राति लझकै छी, राति खाइ छी तऽ दिन लझकै छी, तऽ अहाँके हम दान पुण्य कहाँ से करू? के कहै छै बेटी कि अहाँ ओहि योग्य नहि छी? एहि दुनियामे ओ ओहि योग्य नहि रहै छै जकरा शरीर ओकरा साथ नहि दै छै। बाबा भोलेनाथ के कृपासँ अहाँ तऽ शरीरसँ भी स्वस्थ लागै छी, घर परिवार भी एतेक सुन्दर अइ, और अहाँ कहलहुँ हम अभागिन छी। अरे अभागिन ओ स्त्री रहै छै जकरा मांग में सिंदूर नहि होय, लेकिन महादेव कृपासँ अहाँके मांग में सिंदूर लहलहा रहल यऽ, तऽ अहाँ अभागिन केना भऽ सकै छी? लेकिन बाबा, ओ सिंदूरे कोन काम के जे कि सिर्फ नाम के होय। हाँ यार, 10 साल से हमर घर वाला हमरा सबके छोड़ कऽ बाहर प्रदेश रहै छथिन, हुनकर कोनो खोज खबर नहि छै। कोना कोना के दिन दुनिया कटे छै तऽ हमही सब बुझै छी। तू सिंदूरे कोन काम के? बेटी, हर इंसान के ओकर कर्म के अनुसार ओकर फल मिलै छै। जेकरा भाग्य में जे रहै छै उएह मिलै छै। जरूर अहाँके कोनो पिछला जन्म के कोनो कर्म में कोनो त्रुटि रहि गेल हैत, उएह के फल अइ कि पति रहैत भी अहाँके पति के सुख नहि मिल रहल यऽ। मुदा खैर कोई बात नहीं, परीक्षा तऽ भगवानो के दिअ पड़लै, तऽ अहाँ किया नहि देबै? अहाँ तऽ मनुष्य छी। ताहि दुआरे डराउ नहि। असली इंसान उएह छै जे गंभीरो परिस्थिति में नहि घबराइ छै, जे केहनो परिस्थिति में डटि कऽ मोकाबला करै छै। अहाँ अपन पति पर भरोसा राखू, आइ ने काल्हि ओ पति अहाँके लौट कऽ आयत आ फेर अहाँके उएह दिन आयत जे दिन अहाँके पहिले छल। बेटी, हम बहुत भूखल छी। एहि समय हमरा पेट के भूख हमरा अशांत कऽ रहल यऽ, ताहि दुआरे हमरा मन के शांति करू भोजन करा कऽ। लेकिन बाबा, एक मिसल सीधा छै, एक मिसल सीधा में हम अहाँके की देब? ओहो तऽ हम दोसर से मांगि के लौलहुँ हन कि एकर भात बना कऽ अपन बेटा के खुआयब, कियाकि एहिके अलावा घर में हमरा कुछ नहीं है। अगर इहो अहाँके दऽ देब तऽ फेर अपन बेटा के हम की खुएबै? बेटी, ई एक मिसिया सीधा कहाँ छै? भगवान के भक्ति करे लेल तऽ अन्न के एक दाना काफी होइ छै। ई तऽ एतेक सीधा छै जाहिसँ हमर आश्रम में जतेक भी शिष्य सब यऽ सबके भोजन कऽ कऽ मन शांत भऽ जेतै। ताहि दुआरे ई सीधा बान्हि दिअ, हम आश्रम में जायब और हमर शिष्य सब जे छै सब भूखल छै, सब भोजन करतै। लेकिन अहाँके मुख देखला के बाद हमरा एना लगैया जेना लागैया कि अहाँके दान करऽ में मन में लालच आबि रहल यऽ। अहाँ ई सोचि रहल छी कि ई अन्न के दाना बाबा के दिए कि नहि दिए। बेटी, हरेक अन्न के दाना पर में हरेक इंसान के नाम लिखल रहै छै। समय के संजोग देखियौ कि जे अन्न अहाँ अपना पेट के भूख शांत करे दुआरे बना रहल छलहुँ, जाहि अन्न के भोजन, वएह समय में हम एलहुँ और लागि रहल यऽ कि समय कहि रहल हन कि अन्न के ढेरी हमरा मिलबाक चाही। दान दै घड़ी में कोनो मन में सोचू नहीं, कियाकि दान पुण्य केला से ही इंसान के अगला जन्म में नीक स्थान मिले छै। हे भगवान, अब हम की करू? हे महादेव, हम तऽ आब दुविधा में फंस गेली। हे बाबा एते कहै छथिन अगर नहीं देबै तऽ हिनका बुरा लगतै। की करू? एक काम करै छी, ई सीधा बान्हि दै छियै, अपन बेटा के हम केकरो अंगना से मांगे के खुआ देबै। हाँ ठीक छै बाबा, ई सीधा अहाँके बान्हि दै छी हम। अरे चित्रकूट के घाट पर लगे संतन के भीड़, आ दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। बेटी, जेनाहिते नदी में से कतबो जल अहाँ उठा लियो और नदी के जल कखनो घटे नहीं छै, तेनाहिते कतबो अहाँ दान कऽ दियौ, दान देलासँ कखनो घरके अन्न घटै नहि छै। दान दैके वक्तमे कनिको संकोच नहि करबाक चाही, अंदर आत्मासँ मोह माया सब हटा लेबाक चाही, कियाकि दान निस्वार्थ भावनासँ देल जाइ छै। बेटी, अहाँ एक साधुके भोजन करा रहलहुँ हन, कोनो प्रकारके अगर मनमे त्रुटि यऽ तऽ अखनो ई अन्न राखि सकै छी। नहीं बाबा, कियाकि देख रहल छी कि अहाँके मन विचलित होइए। नहीं, लिअ, ई सीधा हम अहाँके बान्हि देलहुँ, लऽ सकै छी। हर हर महादेव। अपना मन से दऽ रहल छी? जी। हर हर महादेव। हे महादेव, एकरा कल्याण करियो, कल्याण करियो महादेव। बेटी, हम जाइत जाइत एगो बात अहाँके कहऽ ला चाहै छी। जी बाबा। हम देख रहलहुँ हन कि अहाँके एगो संतान अइ जेकरा एहि समय में अहाँके जरूरत छै, ताहि दुआरे सब काम छोड़ि कऽ अहाँ अपना संतान पर ध्यान लगाउ। संतान के खोजू कि अहाँके संतान कहाँ यऽ। बाबा, हे महादेव, बाबा, बाबा कहाँ गेलखिन? हे महादेव, अखन तऽ एते छलखिन बाबा, कहाँ चल गेलखिन? आ जाइत जाइत की कह गेलै कि अहाँ के संतान संकट में या? हे महादेव, हमर बेटा के की भेलै? की भेलै हमर बेटा के? हमर बेटा कोन संकट में या? कखनी गेलै एक भर जलावन लबैला और अखन तक हमर बेटा नहीं एलै, कहीं कोनो बात तो नहीं? हे भगवान, जाकर देखा पड़ते, देखा पड़ते जाकर। एहि बेर सही टाइम पर पानि नहि भऽ रहल छै से लोक सब, किसान सब तरसि रहल छै धान रोपै लए, आ की करतै? हैं, आ तब गेलहुँ हम बोर्डिंग वाला लग, तऽ बोर्डिंग वाला हमरा बतबै छै कि पानि कहाँ दैया से हम चलायब हम बोर्डिंग से की करब हम? हैं, आ खेतियो केनाइ लोकके। आँय, अरे तोरी के, ई कोन बच्चा छै गाछीमे पड़ल छै? एकरा जाइ छियै, पूछै छियै की भेलै नहि भेलै से। रे, घर पर नहि सुतल होइ छौ रे? अरे तोरी के, ई तऽ चौरा पटवी के बेटा छै। रे बौआ, उठ रे। रे जा, ई तऽ बेहोश पड़ल छै, सुनबो नहि करै छै। ऐसे नीक जाइ छै चौरा पटवाली के कहि देबै हम, ई हमरा बुते तऽ उठतै नहि। ओकरा जाइ छै मायके हम कहने आबै छी, हमरा बुते उठतै तब ने हम लइयो जेतै। ऐसे नीक ओकरा मायके कहि देबै हम। ये चौरा पट्टी वाली! हे महादेव, सबसँ पूछलियै, कोई नहि कहलकै कि अहाँके बेटाके देखने छी। जाइ छी, देखै छी गाछे तरफ, हमरा तऽ मन घबरा रहल यऽ। बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कमरिया बोल बम। ये चारापत्ती वाली, ये बहिन बम। हाँ, कहलहुँ हम सब जाइ छी बाबा धाम, दै छै तैयार होकर चलू ना वहाँ बाबा धाम। ये बहिन, कोना के जाऊ हम बाबा धाम? अरे बिना पति के एक औरत के ना अपन बच्चा के लकर रहे है से हमरा से पूछू। अरे केना केना के अपन दिन दुनिया कटे छी, केना केना के बेटा के लके रहे छी। हमरा हाथ पर पाई करी रहे तो कहाँ से जाओ बोलबम, कहाँ से जाओ देवघर? अरे बिना पैसा के तो लोग बाजार तक नहीं जा सके है, तो ओते दूर देवघर केना जेबे हम बिना पैसा के? एगो बात कहू चौरापट्टी वाली, भरि गाँव में लोग देखलिए लेकिन अहाँ नहीं केकरो नहीं देखलिए। अरे रहे या नहीं रहे, इंसान के हमेशा खुश रहबा के चाही, ई नहीं कि कन्नी वाला बीमारी एली टेमा के धैली रहे। अरे काने छी किया झूठो फूस के लोग के देखावा करे छिए कि हमरा पास हाई उपाय नहीं है, हमरा पास पाई कौड़ी नहीं है? आय हम देखावा की करिए, ओ तो पूरा गांव के पता छै कि हम केना केना रहै छी और काना ला केकरो शौक नहीं लागल छै। भगवाने जब एहन किस्मत लिख देलखिन कि हमर कन्हे के दिन है, कनिते जिंदगी बीतते, तब हम की कर सकै छी? कहलिए हमरा पास पैसा करी नहीं है जे हम देवघर जाए। जाओ वहाँ सब। ये चौरापट्टी वाली कुछ चोराउ का, कुछ देखौ का, केकरो से ले का लोग रख ले के 10-20 हजार रुपया चलि गेल कि हमेशा पैसा रहबे करे। चलू ना, हम तो कहै छी चलू आ घूमि फिर के सब कोई सब दियादनी साथे चले नहीं एबो हम। हाँ। हाँ। ये बहिन, कर्जा लऽ के धर्म करम जाओ करे ले हम तो एहन कोन धर्म, कोन काम के धर्म, कोन काम के पूजा पाठ, जबकि हम कर्जा लऽ के जाओ करे ले। जहिया हमरा किस्मत में लिखल होते देवघर जाए के, तहिया हम अपने आप चलि जेबै। हम तो कहै छी चलत ना बहिन, सब कोई साथे जेबै, कते नीक लगतै। आँय, हमरा कोन बहुते पैसा लेके जाइ छी 10,000 20,000 रुपया लेके अखन हम सब नहीं जेबै, अखन लोग सबके जुटाइए रहल छियै। अखन स्टेशन पर जेबै, ओतऽ से ट्रेन पकड़बै आ फेर सुल्तानगंज से जल बोझे के बाद स्टार्ट करबै काल्हि से चले के। तब तक में अहाँके पैसा के व्यवस्था नहीं भऽ जायत, इंतजार हम सब करब। अच्छा ठीक छै बहिन, जब अहाँ सब एते कहै छियै ने तऽ हम देखबै केकरो से पैसा होतै तऽ कनि मनि लऽ लेबै। ठीक छै, अखनी हम जाइ छी अपन बेटा के खोजै ला। हे लेकिन चलबे टा करब। अच्छा ठीक है, ठीक छै, चलू ये बहिन। रोशनी के माय के कहि देथिन। चल रे चुनालाल, रे बेटा चुनालाल। बाप रे बाप, चुनालाल के की भऽ गेलै से नहि ये चोरा पट्टी वाली जुलुम भऽ गेल। जुलुम भऽ गेलै, बेहोश पड़ल ये अहाँके लड़का। हमर बेटा बेहोश पड़ल छै? हो, गाछी में। गाछी में? हे महादेव, की भऽ गेलै हमर बेटा के? मौसम बाद दिशा आबै छलै ने घुमि के। हाँ। तब देखलियै बेहोश पड़ल, उचलियै पुचलियै तऽ किछु नहि बाजै। कहाँ छै? ई गाछी में छै। हे महादेव, चलिए ने देखै छी। चलियौ ने। के बाप देख रे के की भऽ गेलै हमर बेटा कोनो के? की ने सुगबुगाइ या साफ या किया बेहोश पड़ल छै? से भगवान जाने की भऽ गेलै से तब तऽ हम कही कि हमर मन किया घबरा रहल यऽ, जरूर किछु ने किछु भेल छै। सुनला रे बेटा? ए चुना, की भेलो रे? रे बाबू, हे भगवान, हे महादेव, हमर बेटा के की भऽ गेलै? रे बाबू, रे उठ ना रे चुनालाल, रे सुन ना। हे भगवान, काका। हाँ कनिया। हे की? अरे तोरी के लागला कोनो साप काटि लेलकै। सांप? ओ तब ने गरल छै दाँत। हे महादेव, हमर बेटा के सांप काटि लेलकै। हे भगवान, हे महादेव, ई कोन परीक्षा हमरा से लऽ रहल छी अहाँ? अते अहाँके पूजा पाठ करै छियै तऽ धर्म कर्म करै छी, ओकर यहाँ फल। अरे जे पाप करै छै, कुकर्म करे, ओकरा अहाँ आगे बढ़बै छी। लेकिन हम एते पूजा पाठ करै छी, एते धर्म कर्म करै छी, लेकिन हमरे साथ ई अनहोनी किया? हमरे एते किया परीक्षा लै छी? दर दुनिया में एगो जिए के सहारा हमर बेटा छै और ओकरो चाहे छी हमरा से छीन लेला। रे बाबू रे। कनिया, कन्ना खिचड़ा से किछो नहि हैत, एतऽ हॉस्पिटल लऽ जाओ आ बढ़िया जेतै देखा दियौ। पहिले कनबै तऽ की हेतै? सही बात। जते देर रखबै तते देर अथी हेतै। जते देर करबै ओते और बेग चढ़ल जेतै। हाँ। एकरा तुरन्ते लऽ जाउ, तुरन्ते। सही बात कहै छथिन, जल्दी से जल्दी अपन बेटा के लऽ के जाइ छी और हॉस्पिटल में नीक से इलाज करबै छी, नीक से इलाज करबै छी। रे बाप रे बाप, अरे बाबू रे, तोरा कुछ नहीं होता रे बेटा, अगर तोहर में जिंदा हो, तोरा कुछ नहीं होता। हम बेटा के इलाज करेबे, इलाज करेबे बेटा का। भगवान, हे महादेव, की भऽ गेल हमर बेटा के? की भऽ गेल? लच लच करै कमरिया, चढ़ल बा हमर उमरिया, कमर तोड़ देबै ना, कमर तोड़ देबै ना, कमर तोड़ देबै ना, कमर तोड़। कांवर लऽ कऽ देवघर के यात्रा में अहाँ सब जा रहल छी और की गाबि रहल छी? कांवर लऽ कऽ जब कांवरिया देवघर के यात्रा में जाइ छै तऽ सिर्फ बोल बम के गीत गबै छै। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम बोल बम बोल बम। बोल बम के नाम जतेक रटबै ओतेक बढ़िया रहत। और अहाँ सब कांवर उठेने छी, धर्म के रास्ता में जा रहलू हन और केहन अनाप शनाप गीत गाबि रहलू हन अहाँ सब। बाबा, एहिमे जल तऽ नहीं है ने अभी? बेटी, जखने अहाँ कांवर के कान्हा पर उठेलहुँ और देवघर जाय के लेल मन बनेलहुँ, तखने से अहाँ के धर्म के रास्ता पर बुझियो चलनाइ शुरू कऽ देलहुँ हम और तखने से अहाँ के धर्म के पालन करबाक चाही। जे कांवर के अहाँ कान्हा पर उठेने छियै ओ कोनो साधारण चीज नहि छै। कांवर के एगो अपन नियम होइ छै और ओहि नियम से लोग कांवर के अपना काम कांधा पर उठाबै छै। कांवर के जब भी उठेबाक चाही तब प्रार्थना कऽ कऽ और महादेव के नाम लऽ कऽ तब जाकऽ कांवर के उठेबाक चाही। और कांवर के जब भी नीचे रखबाक चाही कांधासँ तऽ कांवर के प्रणाम कऽ कऽ क्षमा मांगि कऽ तब जाकऽ कांवर के नीचा रखबाक चाही। बाबा कहलिए बाबा नगरिया में जेबै तऽ हमसब नियम निष्ठा करबै। बेटी, मंदिर में गेलासँ, महादेव के दूध चढ़ेलासँ या कांवर लऽ कऽ एतऽसँ देवघर ऐसन फैशन कऽ कऽ गेलासँ ही धर्म नहि होइ छै। अरे धर्म तऽ अहाँ घरसँ जखन चललियै तखनेसँ धर्मके रास्ता शुरू भऽ जाइ छै। रास्तामे अहाँके के जानैया कि महादेव कोन रूपमे अहाँसँ एता मिलऽके लेल। महादेव अहाँसँ भिखारियोके रूपमे आबि सकै छथि, महादेव अहाँसँ कोनो साधुके रूपमे भी आबि सकै छथि। प्रभु के लीला अपरम्पार छै। प्रभु कोनो भी रूप में अहाँ से मिलऽ ला आबि सकै छथिन। तऽ ई नहि बुझियौ कि महादेव मंदिर में ही बैसल छथिन। महादेव अपना भक्त के परीक्षा लै के लेल कतौ भी कोनो भी रूप में स्वयं चलि जाइ छथिन। ताहि दुआरे अहाँ सब जब घर से धर्म के रास्ता पर में निकललू हन, धर्म के मार्ग में निकललू हन, तो सिर्फ धर्म के बारे में ही सोचू। धर्म के रास्ता में बेटी बहुत संकट अबै छै, धर्म के रास्ता बहुत कठिन होइ छै, एते सरल नहि होइ छै जते सरल अहाँ सब बुझै छियै। धर्म के मार्ग में अहाँ के अनेको बाधा आयत। सुल्तानगंज से देवघर के दूरी 105 किलोमीटर छै। एहि रास्ता में अहाँ के पहाड़, झील, झरना, नदी, तालाब कतेको आयत। कतेको कंकर अहाँके पैरमे चुभत, कतेको पहाड़ अहाँके मन विचलित करत, गर्मी भरा धूप अहाँके मनके विचलित कऽ देत। मन इहो करत कि कांवर छोड़ि कऽ अखन घर चलि जाय। लेकिन बेटी एगो बात जानि लिअ, कतबो अहाँके मन विचलित हैत मुदा अहाँ सब कांवर नहि नीचामे राखब। और जतऽ के लेल मन बनेने छी ओतऽ पहुँचब ही। अहाँ सब मन बनेने छी देवघर में जाकऽ बाबा भोलेनाथ के जल चढ़ाबी, तऽ देवघर अहाँ सब जरूर जायब। कतबो मन विचलित हुए लेकिन रास्ता से अहाँ सब घूमब नहीं। और जब सफर अहाँ के ज्यादा लंबा बुझाए लागे, जब दूरी ज्यादा बुझाए, तऽ महादेव के नाम लेब। एक मंत्र दऽ रहल छी अहाँ सबके, ई मंत्र अहाँ सब जपैत जायब, रास्ता देखबै अपने आप कम भऽ जेतै। बोल बम बोल बम बोल बम बोल बम। बाबा अहाँके बात सुनि कऽ तऽ हमर मन एकदम से हौला हो गेल, हमारा संत मन शांत हो गेल। जैसे हमरा लागि रहल है कि हम साक्षात महादेव के दर्शन कर रहल छी बाबा। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। बाबा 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 कहाँ चलि गेलियै बहिन? बाबा कहाँ छथिन? बाबा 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 एगो बात कहियन बहिन की? बाबा कते नीक नीक बात सब कहै छलै, कते नीक लागै छलै। सही बात कहलियै। अपना सबके तऽ बुझाइ छलै कि सीधे कामर उठा लेली और बाबा धाम जेबै, जल चढ़ा के चलि एबै। वएह ने। बाबा कते नीक से समझेलखिन हँ। कते ज्ञानगर बात सब बजलखिन बाबा। आब तऽ कहै छियनि कि अब कोई बदमाशी नहीं करे के, अब चलू दुनू कोई आराम से आ चौरा पटाली के साथ करब आ चल जाम बाबा धाम की। ठीक है चल। बोल बम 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 बोल बम। तिरछुल वाला पार करेंगे, डमरू वाला पार करेंगे, जटा वाला पार करेंगे। बोल कमरिया बोल बम बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोल बम। अरे बाबू रे, रे चुनालाल, अरे उठ ना रे बेटा रे, रे बाबू। अरे महादेव, हॉस्पिटल लगा गेली, डॉक्टर जवाब दऽ देलकै, कहलकै आब अहाँके बेटा के नहि बचा सकै छी। पैदा लग में जाकर झाड़ फूक करबेली, सब कोई जवाब दऽ देलकै, कहलकै आब अहाँके बेटा के नहि बचा सकै छी, अहाँके बेटा ई दुनिया छोड़ि कऽ चलि गेल। लेकिन रे बेटा, अगर तोरा कुछ होते तो हम केना के जियब रे? रे बाबू उठ न रे चुनालाल, रे बच्चा देखी ना तोहर माँ कहे रे बेटा उठ न रे। अरे बाबू। चौरा पट्टी वाली, ये चौरा पट्टी वाली हम कोने छी किया ये कला कोने छियै बहिन? की भेला? ये हमर बेटा ई दुनिया छोड़ के चलि गेलै। आई दुनिया छोड़ के चलि गेलै? हमर बेटा के सांप काटि लेलकै, सांप काटला से हमर बेटा मरि गेल। अरे अशुभ बात नहीं बाजू चोरापट्टी वाली। हम नहीं कहै छी, सब जवाब दऽ देलकै डॉक्टर धामी गोनी सब कहि देलकै अब अहाँके बेटा नहीं जी सकैया। अब हम की करब, हमर जिंदगी तऽ अन्हार भऽ गेल। अरे किछु नहीं हैत अहाँके बौआ के। हाँ। चलू अहाँ बाबा धाम चलू। और महादेव अरे अहाँ सब पागल भऽ गेलियै, हमर बेटा मरल पड़ल है, हमर लाश हमर बेटा के या। हम बाबा धाम जा। चोरापट्टी वाली एक बेर अहाँ महादेव पर तो विश्वास करियो। अरे सबके दुख हरण करै छथिन और अहाँके दुख नहि हरण करथिन। चोरापट्टी वाली हाँ, चोरापट्टी वाली। एक बेर भगवान पर ध्यान दियौ, भोला बाबा पर, वो अहाँके दुख से उबार करत। की महादेव जी के पूजा करबै, देवघर जेबै तऽ हमर बेटा जी जेतै? हाँ, अहाँके बेटा जी जायत। हाँ जी जायत अहाँके बेटा। अरे एक बार अहाँ महादेव पर विश्वास करियो, अहाँ बाबा नगरिया चलू। अगर नहीं ठीक भऽ गेल तऽ हमरा की कहब अहाँ? अरे महादेव में बहुत शक्ति छथिन। महादेव के शक्ति के बारे में अहाँके अंदाज नहीं है, कते शक्तिशाली छथिन। दुनिया में सबके दुख हरण करै छथिन और अहाँके दुख नहीं हरण करथिन। हाँ? बहिन, हाँ बहिन, अगर एना भऽ सकैया अहाँ सब कहि रहल छी तऽ ठीक छै, हम देवघर जाय खातिर तैयार छी। अरे लोगों की याद रखते कि दुनिया के पहली माँ जब बेटा के लाश के अंगना में छोड़ कर और देवघर जा रहे महादेव जी के पूजा करे, उनका से अपन बेटा के जान के भीख मांगे। हम जेबे देवघर, जेबे देवघर, देखे छियै कि महादेव हमर बेटा के जिंदा करे छथिन कि नहीं। आखिर हमहूँ देखे छी कि उनका में कते शक्ति छै कि एक माय के उजरल कोई भरे छथिन कि नहीं। पाथर के बाबा पाथर करे जिया, पाथर के बाबा पाथर करे जिया, हमरा पे को राती अछि नहीं दरेग यौ, हमरा पे को राती अछि नहीं दरेग यौ। जीवन भर बाबा अहाँ के सेवा लियै, तैयो मनोरथ हमार कहियो नहीं पुरेलियै। जीवन भर बाबा अहाँ के सेवा लियै, तैयो मनोरथ हमार कहियो नहीं पुरेलियै। पत्थर के बाबा यहाँ पाथर करे जिया, हमरा पे को राती अछि नहीं दरे गिया, हमरा पे को राती अछि नहीं दरे गिया। हर हर महादेव, हर हर बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। त्रिशूल वाला पार करेंगे, जाटा वाला पार करेंगे। बेटी कहलहुँ कि प्यास के मारे, प्यास के मारे हम मरि रहल छी। बाबा एहि घना जंगल में दूर दूर तक कतौ जल नहीं छै और जल बिना हमर मन जेना लागल यऽ, व्याकुल भेल यऽ। हम देख रहल छी कि एहि कामर से लटकल जे लोटा यऽ ताहिमे जल छै भरल। अगर ई जल हमरा पिया देब तऽ हमर प्यास शांत भऽ जायत। कहलहुँ एहि लोटा के जल हमरा पिया दिअ। हे महादेव, ई तऽ वएह बाबा छथिन जे एक दिन हमरा आंगन आयल छलखिन भिक्षा मांगे खातिर। ओहो दिन हमरा पास दूगो अन्न के दाना छोड़ कऽ कुछ नहीं छला हम, लेकिन ओहो एहि बाबा के दऽ देलियै हम। ओहि दिन दुनू माय बेटा भूखे रहि गेल छल, लेकिन आइ आबि कऽ ई फिर एहन मोड़ पर मिललखिन, हमरा से जल मांगि रहल छथिन, जे जल की हम भरि कऽ सुल्तानगंज से लऽ जा रहल छी देवघर बाबा भोलेनाथ पर चढ़बै खातिर, और ओ जल हे बाबा पिए ला मांगि रहल छथिन। ई जल हिनका हम कोना पिया दियै? बेटी देखू, हम प्यास से व्याकुल छी। अगर अहाँ जल नहीं देब तो ज्यादा देर तक हम जीवित नहीं रह पायब। अगर अहाँ चाहै छी कि घना जंगल में जल के बगैर अगर हम प्राण त्याग दिया तो कोनो बात नहीं, अहाँ जाओ धर्म कमाई ले, और एतऽ जल बिना हम जे मरब ई पाप अहाँ के लागि जायत, और पाप क्या जन्म तक अहाँ के खिहारत। ताहि दुआरे हमरा मरत यऽ, जाओ अहाँ जल लऽ कऽ। देखू बाबा, हमरा माफ करू, ई जल हम अहाँके नहि दऽ सकै छी, कियाकि ई जल भरि कऽ हम सुल्तानगंज से लऽ रहल छी देवघर बाबा भोलेनाथ पर चढ़ेबै। हमरा माफ करब, अहाँ माफ करब। जल। हे महादेव, हम की करू? अगर ई बाबा प्यास से मरि गेलखिन या हिनका कुछ भऽ गेलै तो फिर अपने आप के हम माफ नहीं कर पेबे, हमरा पर बहुत बड़ा पाप चढ़त। और वैसे भी जे हमर साथी संगति सब छले वो तो हमरा छोड़ के सब आगे बढ़ गेले। अब हम की करू? एक काम करे छी, देवघर हम अगले साल जेबे, ई जल ए बाबा के पिया दे छी। बाबा, बाबा देखो, ई जल अहाँ के पियाबे खातिर हम तैयार छी। हम नहीं जेबे देवघर, हम अगला साल जाकर बाबा के जल चढ़ाएबे। जल पिया। हे महादेव, हे महादेव, जल पियाओ, जल बिना हम हमर मन व्याकुल है, जल पियाओ हे महादेव। लिया बाबा। हे महादेव, हे महादेव, हे महादेव, हे महादेव। आहा आहा आह, कतेक शीतल जल छल, कतेक शीतल जल छल। माता, अहाँके ई जल पी कऽ हमर मन के प्यास बुझि गेल, प्यास बुझि गेल। आहा, हमर मन के शीतल कऽ देलहुँ अहाँ, हमर मन के शीतल कऽ देलहुँ। हम अहाँके ई भावनासँ अति प्रसन्न छी। मांगू, मांगू, की मांगै छी अहाँ? एक साधु संत और किछु तऽ अहाँके दऽ नहि सकैया, मुदा आशीर्वाद में कतौ कमी नहि रहतै। हम महादेव के भक्त छी, जे भी अहाँ चीज मांगब हम महादेव से कामना करबन कि उ चीज अहाँ के पूरा हुए। बाबा, हम की मांगब अहाँ से? हमर तो पूरा जिंदगी अनहार भ गेला, की हम मांगब? पति तो हमरा छोड़ के बाहर परदेश रहबे करे छलन, दर दुनिया में एगो बेटा छल हमरा, जेकर मुंह देख देख के अपन जीवन बितावे छलियै, लेकिन वो बेटा हमर मरल परल अंगना में या ओकरा छोड़ के हम देवघर जा रहल छल कि बाबा सा अपन बेटा के जान के भीख मांगब। लेकिन अब तो हम देवघर नहीं जा सके छी, किया कि देवघर जे जाकर बाबा पर जल चढ़ेतिए वो जल तो हम अहाँ के पिया देला। अब तो हमर बेटा के जान नहीं बचते बाबा। बेटी, तू की जान गेली कि जे जल तू महादेव के देवघर में जाकर चढ़ाबै ला छलही, ओ जल महादेव तोरा एते स्वीकार कऽ लेलखुन। देखू, अहाँ निराश नहीं हो, अहाँ के ई जल व्यर्थ नहीं जायत। अहाँ मांगू, की मांगे छी? भगवान भोलेनाथ से हम जरूर प्रार्थना करबन कि उ चीज अहाँ के पूरा हुए, अहाँ के मनोकामना पूर्ण हुए। सही कहै छी बाबा, अहाँ सही कहै छी। देखो, हमरा धन दौलत कुछ नहीं चाहे, बस जे हमर गोद सुना भ गेल, हमर जिए के सहारा जे हमर संतान ई दुनिया छोड़ के चल गेल, बस हम ओकर जान के भीख मांगि रहल छी, हमर बेटा हमरा लौटा दिअ, हमर संतान हमरा लौटा दिअ। अपन संतान के बिना हम नहीं जी सके छी बाबा, हम अपन संतान के बिना नहीं जी सके छी। बेटी, अहाँके संतान अहाँके इंतजार कऽ रहल यऽ। अहाँ कदम आगा बढ़ाउ, बाबा भोलेनाथ के मन में ध्यान करैत आगा जाउ। घर से बाहर निकल के अहाँके ओ खोजि रहल यऽ। अहाँके संतान अहाँके रास्ता पर इंतजार करैया और जे पति के सुख से अहाँ आइ तक वंचित छलू हन, ओ पति भी अहाँके लौट के आबि गेला। अहाँके पति और अहाँके पुत्र दुनू रास्ता में अहाँके इंतजार करै छथि। हमर इंतजार? देवी, समय व्यर्थ नहि करू, जाउ। मार्ग में दुनू इंतजार करै छथि अहाँके। हमर पति, हमर बेटा, हमर घर के बाहर। हे जाओ, महादेव। मार्ग में अहाँके इंतजार करै छै। प्रेम से बाजू हर हर महादेव, हर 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 हर। ओम नमः शिवाय। हे महादेव, वो बात सच होई जे बाबा कहलखिन। मैं बेटा, मैं अरे बाबू, मैं अरे हमर सोना, तू हमरा घर पर चल के कतऽ जाय चली? देखी ना पप्पा एले। कतऽ अहाँ चल गेल छलियै बौआ के छोड़ के आंगन में? तू ठीक छ ना बेटा? हाँ, हम ठीक छियै। हमरा जखन तऽ आँखि खुललै तऽ हम तोला अंगना में देखबे नहि केलियौ, पप्पा के देखलियै एले तऽ। कतऽ अहाँ बौआ के छोड़ के चल गेल छलियै आंगन में? बौआ कते कानै छलै, कते देर तक हम आंगन में अहाँके इंतजार केलहुँ, नहि देखलहुँ तऽ हम बौआ के लऽ के चलि एलहुँ हम एम्हर घुमाबै लए। हमर इंतजार? हाँ। अते दिन कहाँ छलियै? हाँ? जे कि यहाँ के बिना हम दर दर के ठोकर खाए चली, दर दर के सबसे ताना सुने चली, वही दिन कहाँ छलिए यहाँ? जे कि एगो बच्चा गोदी में द के छोड़ के अपने बाहर चल गेले, ओकर बाद कोई पूछ कोई पाछ नहीं, कोई खबर नहीं। अते दिन कहाँ छलिए यहाँ? की बताऊं अहाँके, परदेश में एक औरत के साथ में हमरा प्रेम भऽ गेल छल, एतेक प्रेम कि ओकरा प्रेम में हम अंधा भऽ गेल छलहुँ। की ने की मिल के हमरा मिला के खुआ देलक कि ओकरा प्यार में हम अंधा भऽ गेलहुँ। हमरा घर के याद हम सब बिसरि गेलहुँ, अहाँके याद, अपन बेटा के याद सब हम बिसरि गेल छलहुँ। न जाने हम एक रात में सुतल छलहुँ और सपना देखली कि देखली अहाँ हमरा पुकारि रहली हन, हमर बेटा हमरा पुकारि रहल हन। अपना सपना टूटल और भागल भागल हम जैते वहाँ से वापस एलहुँ हम यहाँ पर। हमरा क्षमा करब। अहाँ माफी किया मांगे छी हमरा से? बस हतबे कहि दू कि आब कहियो छोड़ कऽ नहि जेबै। नहीं। आब कहियो छोड़ कऽ नहि जेबै। अब उ जगह, उ परदेश हम कहियो नहीं जेबै, कहियो नहीं, अहाँके छोड़ के कहियो नहीं जायब। अब तो हम वचन कऽ लेलहुँ हन कि अहाँके साथ में, अपन बेटा के साथ में अपन गाँव में रहब। हाँ, अपने गाँव में काम धंधा करब हम। ई परदेश के हम कहियो नहीं मुँह देखब, परदेश के कहियो नहीं। हे भगवान, हर हर महादेव, हर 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 महादेव, हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हे महादेव, हे महादेव, आई मान गेलो हम कि अहूँ के महिमा अपरंपार है। आई अहीं के कृपा से हमर फिर से पूरा परिवार एक साथ भऽ गेल, एक साथ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अरे कखन कोन रूप में अहाँ के महादेव जी मिल जथिन कोई नहीं देखने है। अरे जरूरी नहीं छे कि महादेव के जल चढ़ेला से धर्म कर्म होइ छे। धर्म कर्म तो लोग राह चलते चलते कर ले छे। जेना कि देखियो आयो साधु के रूप में आबि कऽ खुद महादेव जी हमरा दर्शन देलखिन, तहिना अहूँ सबके साथ भऽ जाय कखनी कोन भिखारी के रूप में, कोन भूखल के रूप में, कोन प्यासल के रूप में अहाँके महादेव दर्शन देथिन कोई नहीं देखने है। ताहि दुआरे अगर कहीं निकले छी, कहीं राह चले छी तो भूखे के खाना खुआओ, प्यासल के जल पिलाओ और लचरल के मदद करू। सबसे बड़का धर्म कर्म इएह होइ छै। इएह देखलिए जेना हमरा दर्शन देलखिन आइ साधु के रूप में महादेव जी, तहिना भऽ सके अहूँ सबके कतौ कोनो रूप में दर्शन दऽ दे, कोनो रूप में। बस विश्वास बना के रखू और उनका पहचानू, उनका पहचानू। हर हर